जय मिथिला। हम नन्दलाल झा स्वागत करै छी अपन पेज, अपन यूट्यूब चैनल पर मिथिला के लाल। हमर नाम अइ नन्दलाल आ हम स्वागत करै छी अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। तऽ दोस्त सब देखैत जइयौ जे ई छै गाछी। एतऽ हम आबि गेलहुँ हेँ ब्लॉग शूट करऽ लए। ब्लॉग मे किछु खास नहि छै, लेकिन फिर भी हमरा जे खास बुझाइए से हम बता रहल छी। आइ हमर चैनलके 5वां दिन छै। पहिला दिन हम भैँटके बारेमे बतेने रहौँ, दोसर दिन हम सहारके बारेमे बतेने रहौँ। जे वीडियोपर कोनो बढ़िआँ रिस्पॉन्स नहि भेटलै, एहि दुआरे कि चैनल नया छै, एहि लऽ कऽ रिस्पॉन्स बढ़िआँ नहि अबै छै, ई बात हम बुझै छी। आ एहि लऽ कऽ जे छै से रिस्पॉन्स बढ़िआँ नहि भेटै छै, ताहि दुआरे आइ हम एलहुँ हेँ किछु नया चीजपर वीडियो बनबऽ लए। तऽ नया चीज ओ की छै तऽ देख लियौ। मिथिलाके प्रसिद्ध चीज छै जे भोलेनाथके बहुत पसन्द छनि, ई दूभि। ई दूभि छै, एकरा दुर्वा भी कहल जाइ छै। एकर जे छै से काज पूजामे, भगवानक पूजामे एकर अत्यधिक काज होइ छै। एहिसँ की छै जे भगवान खूब प्रसन्न होइ छथिन। ई देख रहल छियै, इएह छै दूभि। आ दूभि भोला बाबाके अर्पित केलासँ भोला बाबा बहुत प्रसन्न होइ छथिन। ई देख लियौ, अहाँके देखबै छी, ई छै दूभि। एकर बारेमे आओर एकटा इन्फॉर्मेशन दऽ रहल छी जे शायद अहाँ सबके नहि बुझल हैत। यदि अहाँके मतलब मौसम चेंज भेलाके वजहसँ यदि अहाँके नाकसँ खून निकलैए, जी हँ, हम सही बात कहि रहल छी, यदि पछिया हवा जनैत हेबै जे पछिया हवा पश्चिमसँ जे पूब मुँहे जाइ छै, ओकरा पछिया हवा कहल जाइ छै। पछिया हवाके बहलासँ जे छै से आदमीके नाकसँ खून निकलऽ लगै छै। या फेर यदि अगल बगलमे कोनो तरहक वातावरण दूषित भऽ जाय या फेर सूती कपड़ा जरा दे दिए केओ, तऽ ओहोसँ जे छै से नाक खराए लगै छै, जाहिके वजहसँ नाकसँ खून आबऽ लगै छै। एहि दूभिके पीस कऽ, एहिमे किछु दैके नहि छै, ओहिना एकरा पीस कऽ आ एकर जे छै से रस निकालि कऽ, जाहि तरहसँ हुए, पीस कऽ हुए या रस निकाली, रस तऽ ओना निकलतै नहि, एहिमे सँ बहुत कठोर चीज होइ छै, पीस कऽ आ एकरा जे छै से नाकमे देल जाइ छै बून्द बून्द। ई नहि जे एके बेर धऽ देबै सभटा, से नहि करबाक छै। बून्द बून्द कऽ कऽ देबै, जाहि वजहसँ अहाँके जे छै से नाकके खून बन्द भऽ जायत। ई चीज कोनो मेडिकलवला सब अथी कऽ कऽ लेब, ई चीज हम रेफर नहि कऽ रहल छी। आओर हँ, ई भगवानके अर्पित कयलासँ भगवान खूब प्रसन्न होइ छथिन। ई चीज मिथिलाके शान छै। बहुत जगहपर आब भेटो नहि रहल छै। ओना खेत पथारमे तऽ भेटे जाइ छै, लेकिन बहुत जगहपर गाँवमे नहि भेटै छै। तऽ हम अहाँ सबसँ इएह अनुरोध करब जे एकरा अपना अपना दलानपर लगबै जाउ। भेटै छी नवका वीडियोमे फेरसँ किछु नवका जानकारी लऽ कऽ। तब तकके लेल दिअ हमरा इजाजत। जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली।